नमस्कार, हम रीता झा। आइ हम कुर्थीके दालि बना रहल छी। ई कुर्थीके दालिके बारेमे सबके नहियो बुझल हैत, लेकिन बहुत गोटा बुझै छथिन जे ई दालि स्पेशली लोक ठण्डमे खाइत अछि आओर ठण्डमे ई दालि बहुत स्वादिष्ट होइ छै। अपना सबके एहिठाम एतेक बहुत ज्यादा प्रचलन नहि छै। उत्तराखण्ड दिस ठण्ड जगहमे ई उपजैतो छै आओर लोक खाइतो छै। हम शौकसँ आइ बना रहल छी कुर्थीके दालि। देखियौ, कुर्थी दालिमे ई हम मङ्गेलियै यऽ। ई 2-3 कलरके होइ छै। एहूसँ सफेद होइ छै, ई ब्राउन छै, आओर एहूसँ बेसी ब्राउन सेहो होइ छै, कारी जकाँ। तऽ जतेक ब्राउनिश रहै छै, ओ स्वादिष्ट बेसी होइ छै। तऽ ई दालि हम मङ्गेलियै। एकरा पहिले हम देख लेलियै, कंकड़ ई सब होइके डर रहै छै, तऽ कंकड़ ई सब बीछ कऽ आओर ओकर बाद एकरा हम रोस्ट कऽ रहल छियै। रोस्टमे अहाँके बुझा जायत जे एकर कलर चेंज भऽ जाइ छै आओर कनि गोल गोल जकाँ दाना भऽ जेतै। तहन ई एकरा हम ठण्डा लेलियै निकालि कऽ। आओर पहिले तऽ जाँत रहै छलै, तऽ जाँतमे पहिले एक बेर ई दर्राइ छलैए, दू भाग भेल, आओर ओकर बाद फेर झटकि कऽ फेर एक बेर ओकरा यानि 4 टुकड़ा करीब कऽ कऽ, जाहिसँ कनि छोट छोट दाना भऽ जाइ छै, तेना करै छलै। लेकिन आब तऽ नहि छै जाँतके सुविधा, तऽ हम मिक्सीएमे, ग्राइंडरमे एकरा एक बेर चला देलियै हल्का। आओर एहिमे एक रङ्ग तऽ नहि भेलैए, तऽ एकरा कनि हम झटकि कऽ, जे मोटवला चीज छै, मोटवला दालि जे छै, तऽ तकरा हम फेर एक बेर ग्राइंडमे, ग्राइंडरमे धऽ कऽ आ हल्का चला देलियै। फेर ओकर बाद झटकि कऽ एकरा हम जेना अपना सब दालि बनबै छियै तेना देबै। एहि तरहे बना रहल छी। खास ठण्डमे ई खायल जाइ छै, बहुत स्वादिष्ट होइ छै। एहिमे सामग्री लागतै, देखियौ, एहिना जेनाकि जतेक लोकके हिसाबसँ अपन पानि अन्दाजसँ दऽ दियौ आओर इएह दालि देबै एहिमे। फेर नून स्वादके हिसाबसँ। मूर दियाइ छै, मूर नहियो दऽ सकै छै, लेकिन स्वादके लेल दै छै लोक, दऽ देलक। टमाटर, आमिल जरूर एहिमे पड़ैके चाही। आमिल अन्दाजसँ दियौ, किएकि टमाटरोके खटाइ रहै छै। टमाटर कलर दुआरे देलहुँ, स्वादो नीक होइ छै। तऽ नून, हरदि, कनिक तेल, तेजपात, टमाटर आओर मूर आओर आमिल जरूर ई दऽ कऽ एकरा जेना दालिके सिझबै छी तेना सिझा लिअ। एहिमे कनिक एक रत्ती अलग अलग दालि आ पानि भऽ जाइ छै, ताहि दुआरे लोक पहिले तऽ, पहिले समयमे तऽ लोक माँड़ दऽ दै छलैए। देखै छलियै हमसभ जे माँड़ 1-2 करछ दऽ देलक तऽ कनि लेसगर भऽ गेल। आ नहि माँड़ तऽ अहाँ चाउरक कनि आटा 1 चम्मच सेहो घोरि कऽ दऽ सकै छियै। आ ओहो नहि देबै तऽ कोनो बात नहि, ओहनो नीक लगै छै। आ ई जहन सीझ गेलै तऽ एकरा जे छै से खूब नीकसँ करगरसँ छौँक लिअ, करछमे तेल। आओर ई जीरसँ नहि छौकाइ छै। एहिमे राइ या सरसो, राइ बेसी नीक, तोरी तरीकावला, तेजपात, सुखायल मिरचाइ, हींग, ईसभ मध्यम आँचमे सेक कऽ, तड़का लगा कऽ आओर एकरा छौँक लिअ। आओर दालि भात आओर छोटकी आलू जे होइए ओकर भुजिया, आओर खास साना, साना आओर भुजियाके एकर कॉम्बिनेशन छै। ई लोक एहिना बनबै छै, इएह एहिमे नीक लगै छै आओर ठण्डमे खास कऽ कऽ लोक बनबैए। तऽ जरूर बनाबी आओर केहन लागल से जरूर कहबै। आओर ई एहि तरहे छौँका, बेसी जरै नहि आओर कच्चो नहि रहै, एहि तरहसँ लगा दियौ बस। देखियौ कतेक नीक कलर एलैए। आओर जे केहन लागल से जरूर कमेंटमे कहबै। देखियौ कतेक सुन्दर बनलै, कतेक नीक लगै छै देखैमे, ओतबे खाइमे स्वादिष्ट। एहि तरहे बनबै। ज्यादातर ई ठण्डमे लोक शौकसँ खेलक। बेसी प्रचलनमे तऽ नहि छै ई दालि, लेकिन लोक चिन्है छै, लोक खाइ छै ई दालि। धन्यवाद।